हमरा ई मोन होइए जे कनि एहि कोरोना कालमे सेहो ओना मास्क अइ हमरा संगमे कनि, लेकिन बाजब तैँ से कनि भाव आबय तैँ कनि कनि काल लए हटेलहुँ हेँ। ओना मास्क हमरा संगमे तऽ हम लगायब, लेकिन कनि भाव अइ तैँ कहलहुँ हेँ जे ई कोरोना कालमे अखन जे हमर धरोहर जे छथि, हमर दाइ, हमर बाबी, हमर बाबा, ई सब जे छै कनि दर दबाइसँ परहेज सेहो करै छथि। कहै छियनि जे नहि भोरे निकलू, एतेक ठण्डामे कोरोना छै, लेकिन केओ तैयार नहि। आब देखू ने ततेक पाबनि कातिक मासमे जे आब मैया हमर एकटा छथि, ओ उपासे, हुनका सब दिन उपासे छनि। जेना सोमके सोमवारी, मंगलके मंगलवारी, बुधके घरके देवता बृहस्पतिके गुरु महाराज, शुक्रके संतोषी माय, शनिके बजरंगबली, रविके सूरज भगवान, सब दिन उपासे। तऽ एहनमे हमरा मोन पड़ि जाइए डॉक्टर जयप्रकाश चौधरी जनक एकटा कविता लिखने छथिन, हमरा एहिठाम मोन पड़ि गेल जे काकी कहलनि आइ उकासिक का दम्मा पेशेंट हमर काकी, आ ओ दबाइ खाय लए तैयार नहि, दै छियनि तऽ कोठी कन्हा पर धऽ दै छथिन या कतहु इम्हर उम्हर धऽ देलहुँ, खेलहुँ नहि। तऽ हुनके रचना कनि से हमरा मोन पड़ि जाइए कि काकी कहलनि आइ उकासिक किन्नहु गोटी खायब, रवि तहूमे एक संझा थिक व्रत भगन करबायब, करब नहि जलो गरहन मोन बड़ दिबै खनहन, निराधार हम राति दिन नहि रहबै से हैत, आ एकादशी दिन गोटी तोटी के प्रोजक खायत, हेतै की कहाँ मिलौने के कतऽ कोना बनौने। पुरहित कहलनि त्रयोदशी के परसू हेतै उपास, आ तखन काइ टेबलेटक गोटी ककरा करै छै साहस जानि कऽ हास करै छै, तकरे दोसरा दिया बाती हम पीब कोना कऽ पानि, अंधन लक्ष्मी घर करब खा कऽ अरवा अरबाइन, पाइ तऽ लगल तोरे घुमा दऽ अभ भोरे। सत्यनारायण भगवानक पूजा भरि कातिक कै ठाम, आ जँ उपास सुनता आराधलहुँ तैं जिला जयराम, तैं जिला जयराम छलै ओहि सालक ओबा, फेर की ओहन जरोबा। नहा खायब मंगल दिन छठक, नहा खायब मंगल दिन छठक खरना तकर परात, आ रणा माय के गोर लगै छी देथि पूत आ भात, रहत जा झरी थुमी उठेबै हाथो हमी। बड़का पाबनि इएह के बाउ सब अछिन जलक व्यवहार, आ हमरा हत होकरि बड़ हम जो अनका परतार, पात तुलसी के आनब तकर नुनकर हा छानब। लोक पूर्वक जे जीबै कि कतौ किनुआ पीबै, तकरे प्राते अच्छे नामी, तकरे प्राते अच्छे नामी सहि कऽ दै छी साँझ, आ 5 गो ब्राह्मण धात्री तरमे खुआएब ओना नहि खाँझ। बुझलियौ बड़ छौ माया बचबही बूढ़ीक काया। हम कहलियनि एहि साल आब काल अहाँके छी आयल, आ एहि उकासी दम्मा खातिर दिनो अछि लगि चल। कऽ लिअ एतऽ खरना हैत धरि ऊपरे पड़ना, भेबो केलै सएह विडम्बना। सुन्न काके घर अंगना व्यर्थ हम वैद लग दौड़ी, तकै छी कोहा कौड़ी, तकै छी कोहा कौड़ी।